नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बिहार में लॉकडाउनक अवधि बढ़ा देल गेल अछि। एकर जानकारी मुख्यमंत्री नीतीश कुमार ट्वीट करैत देलनि अछि। मुख्यमंत्री अपन ट्वीट में लिखलनि अछि जे आइ सहयोगी मंत्रीगण एवं पदाधिकारीक संग बिहार में लागू लॉकडाउनक स्थिति पर समीक्षा कयल गेल। लॉकडाउनक सकारात्मक प्रभाव देखाई दऽ रहल अछि, तें बिहार में अगला 10 दिन अर्थात 16 मई सँ 25 मई धरि लॉकडाउन के विस्तारित करबाक निर्णय लेल गेल अछि। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बिहार में 10 दिन लॉकडाउन के बढ़ा देल गेल अछि, अर्थात आब 16 मई सँ 25 मई धरि लॉकडाउन के विस्तार देल गेल अछि। एकर जानकारी मुख्यमंत्री नीतीश कुमार स्वयं ट्वीट करैत देलनि अछि।